बाप रे बाप, आँय पहिले जे अपना बेटाके बियाह कयलहुँ आ से एहन भीख मंगा घरमे बियाह भऽ गेल जे ज्यादा नहि 1 लाख दहेज रहै, आ ताहिमे जाकऽ जे छै से 25,000 देलकै, 25,000 आइ देबै काल्हि देबै 75,000, ताहि खातिर तऽ ओहि पुतोहके मारि देलियै, तब एहि मौगीसँ बियाह करेलहुँ बेटाके, आ से एकरो बाप 50,000 अखन तक नहि देलक हन। एकरो आब एते ने गंजन करबै जे ओहिसँ मरि जाय कहीं भागि जाय। छोड़ै वला छोड़ि देब आ पकड़ि कऽ होंकि देब, बुझलियै कि की बजली के की बजली? की समझ के रखलियै या ऊ पुतोह खातिर? ऊ पुतोह बेचारी गरीब घर के रहे, अनपढ़ रहे, आ हम पढ़ल लिखल है। आब हिला के दिखाइए, नहीं हिला के रख दिए ना तो फिर काहे समझी कि नहीं? धचिया के बेटी, धचिया के केहन बेटी। केहन गेलै तऽ मोछ वाला अइलै, अच्छा। केहन केहन बुते तऽ हमर जे छै से बांका बाल लेबै, तू हमरा हिला रहल छी। पैसा लेबी, पैसा मटगरी। तऽ बाप भीख मंगा पैसा दहेज तऽ आब बेटा के दोसर बियाह करली हमरा से, तऽ हमरा से चाहे छी जे ई जेना पहिले पहिलुकी कह। पुतोह के करलियै तेना दोसर की पुतोह के बाप करबै? तोहर भीख मंगा के रुपया ले रहो तऽ बेटी के जे मिलकै, हमर जे 50,000 जे राखल छै तिलक नहि दऽ रहल छौ से किया नहि दऽ रहल छौ गछल? बियाही रे बिल्ली आ सगाई छै सिपाही, सिपाही से टक्कर ला के देख न तब अपने की पता बजली चलि के? जेतौ। की बजली तू हमरा? बियाही छै। दर हाथ लगा के देखली त हाथ के मोच हाथ चाट के तोड़ि हम देबही। राखि हाथ देबो, तोड़ि बुझली देबही कि तू नहि? हमरा। आँय हमरा थप्पड़ यानी मारै छी? बियाही त बियाही आ सगी सिपाही, तू सिपाही बनि के हमरा हाँ। बढ़िया से तोरा हम सब भंगठी कुछ कऽ के राखि सब देबौ। कुछ की जानै तू बुझै छी छियै। गे? उ बेचारी के केना मारलियै आ केना की करलियै सब कुछ हम जानै छियै, वएह समझ के राखि देलियै। जे कोन हमर बाप धोचिया पैसा मौगी नहि कहलकौ? देतै तऽ इहो मौगी के ई मारि पहिले कह, देबै कोन आ तब धोचिया? बेटा के तीसरका बियाह करबै। उ ख्वाब में नहि रह, ई बस। ख्वाब में नहि रह, अगर ई ख्वाब तोहर में। बाप नहीं देतो 50,000 रुपया अच्छा। तऽ हम बेटा के दोसर बियाह करबे हाँ। करबे, आ ओहि घर के लड़की हेतै उ सुंदरी आ उ अच्छा। बढ़िया जे छै से दान दक्षिणा सुंदरी। तिलक देतै। तऽ ठीके छै, बेटा के बियाह करके देख। देखी ने हम केना नहि बियाह करै छियै। अखनी अगर हिम्मत छौ तऽ करके देख ने। तोरा बाप के जे छै से अगर मजाल छौ हमर घर बाप- मुक्ता के तऽ कहिया हमर आबि कऽ बाप रोकै लए। ना चाहतो ना तऽ तोरा खरे खरे उड़ा देतो, खरे खरे। जेकरा पा दै के सहूर ने से हमरा खरे खरे ए उड़ेतै। खोपड़ी पर जे उड़ै छी आ पैसा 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 के जे भूखल छै ने, वएह पैसा एते लाबि के हमर बाप आ मुँह में के रोटी के जगह के भात के जगह के बेलना से ठुस ठुस के तोड़ि देतौ। देबौ। हमरा कथी मुँह में तोड़ि के के जे छै देतौ? से लेतै। बेसी हाथ लगेलियै, एक तऽ बज्जर हाथ खसौ मोचाड़ि खगरैठा सोचाड़ि वाली के देबौ। आइ जे करा देलकै एहन जे छै से जलमलवा खौ के से देबे की अच्छा। कहलकै ललमुनिया अहाँ के सबटा दान दक्षिणा देतै की एकर होइ समझ छै। के रखलियै या? की समझ के? गे, सब ई पुतोह पहिले एके तऽ जकाँ हेतै? आँय कथी छै गुड्डा गुड्डी के खेल? ओ। एगो पुतोह बियाह करके लाबली, ओकर बाप माय पैसा नहि तू देलकै, बुझै गरीब छी रहै, की? तऽ बेटा के दोसर बियाह करबै, दोसरो लए कमी पड़तै तऽ तेसर करबै, तू आ बुझली तेसरो की लए कमी जे करतै तऽ तोरा चौथो माय करबै। के से तोहर भौजाई जे मारे छौ फुफकार से नाग नाच अच्छा। आ माय जे सुटुक बिल्ली भऽ जाइ छौ से हम छियौ। से हम तू तोरा जाइ छी सरकार देखै देबौ लए। बढ़िया से। तोरा सरकार सरकार देबौ देबौ। हम। बढ़िया से मसाला धोखा मारि देबौ। मसाला पीस देबौ हम। बैगन के भात बुझली? एकदम अखाइन देबौ, अखाइन देबौ। एना समझली? एना जे कूदै छी ने, अखाइन पहिले देबौ। कूदि के नहि देखा जे जते फपियाबै छै ने तते कोइ ने कुछ उखाड़ि पाबै छै, बुझलिही? हमर एकटा लट नहि उखाड़ि पैबी। हमरा से, हमरा से तू, हमरा से मरबी, हमरा से मरबी। मान आँय? दे हमर गछिया के पत्थर के बेटी। छियै। पत्थर के हमरा जनमल मारियो बा लबी ने डाही चारियो पहिले। चोट, माय के दूध पीने बारह छियै। घाट नहि पानि लागतै देलहुँ। हम तोरा चोट। तऽ बढ़िया से दै छौ, पहिले आबै छौ मौगी के झोटा कथी उखाड़ि के। झोटा उखाड़ि के? तकर बाद आइ जनमल छोट कही। पकड़ के हन्ना के दागि देबौ हम। बुझली? तोर तोर करे। कथी छै? ला शरम कथी होइ छै? छै ला शरम जब होइ छै? बाप के नहि रुपया तऽ किया हमरा बेटा से हमर बियाह करबै? बाप के उपाय किया करबै? छै, लेकिन तोरा उपाय नहि छौ। भीख मंगे कोइ नहि खानदान के पूछै छी। छलौ। तोर माय उर्रा उर्री खानदान के उर्रा छौ। तोहर माय किया उहरि पैसा जातौ? के लालच केहन खानदान छी? के छै गे? एहि झाड़ू से झाँटबो हमर नीचा से ऊपर हमरा तक। हमरा तू बुझली? झाड़ू, हमरा तू झाड़ू। हाँ, ले ने, ले ने, ले ने गई। या गई, गिर ने, गिर ने, गिर ने, ले ने। तोरा हम पटक पटक के- ओसे दियौ हम। तोरा हम छोड़ि दै छियौ, कथी जनमल तोड़ि देबौ? बा। तोरा की होइ छौ? मारी गे, हमरा मारबी? तोरा आइ हम तोड़ि कऽ रखि दै छौ। झाड़ू जनमल से बा मारबी। डाही। आइ नीक रहतौ घिवाही वाले के बाजार कथी खस नीक पड़तै। रहतौ? तोरा बाजार बाजार खस खस। जेतौ। आइ आबै छौ तोरा बाप सँ भेंट कतऽ भागै छी डर से? कतऽ भागै छी? एतऽ या लगे धोची राड़ी कहीं के या नहीं छी ना तू या कहीं घर तब देखबै छियौ। बाप रे बाप, सबटा गाछ के तोड़ि देने हेतै। गाछ कहलियै जायब आ की भेलै से? सुनू ने। की भेलन? कहलहुँ की हँ, अहाँके घर पर जाइ छलहुँ। हमरा घर पर कथी लए जाइ छलखिन हमरा घर पर? की कहूँ, कहै छै घर के मारल। हँ। आओर जे छै से सौंसे घुमि रहल छी आओर अहाँ सबके दया चरणमे जे छै से आबि रहल छी। तऽ कानै छथिन कथी लए? की भऽ गेलन? केना नहि कानै वाली छथि जे कानै कहै छै छथिन? घर कथी भेलै? घरके घटी आ पर घर हटिया। ओहन हमर सुन्दर लक्ष्मीनिया पहिले पुतोह रहै से तऽ चलि गेलै, एगो कुलक्षणी अयलै, ओकरासँ जे छै से आगे कुछो नहि होइवला छै। तऽ कहलहुँ कि एहन करू ने जे एगो देखियौ ने कोनो लड़की जे ओकरासँ हम अपना बेटाके बियाह करबै। एगो चीज सुनो, तऽ आब तऽ हमरा ई आगि लगा देलथि, से पहिले कहौथ। ओ बियाह करा देलियन आ 1 लाख रुपैआ ओकर बेटीवला गछने रहै, बेटीवला गरीब रहै, तऽ 25,000 रुपैआ देलकनि आ 75,000 रुपैआ बाँकी रहै, ताहि खातिर तऽ ई आगि लगा कऽ मारि देलखिन ओकरा, जकरा हम बियाह करेने रहियै तकरा, ओहि पुतोहुके। कनिया, से पहिले कहू। हमर ओ पुतोह आँय? लक्ष्मीनिया रहै, आ ओहि पुतोहके हम केना आगि लगा कऽ मारबै? ई उचित छै जे साउस भऽ कऽ पुतोहके जरैतै? एगो चीज सुनाउ तऽ, कहानी कोनो खराब नहि छै जे मीठी मीठी बोली रोताइन बजैया आ काँख तर छुरी करेज कटैया, बुझलखिन ने? तऽ ई मीठी मीठी बोली बाजि कऽ हमरा पटियाबै लए नहि आबथुन। इएह मारने रहथिन आगि लगा कऽ ओकरा। कनि कनि अहाँके 75 पैर हजार पकड़ै छी। रुपैआ तऽ हमर एहन पैर बात नहि नहि बाजू, पकड़ौत, एहन बुझलखिन बात नहि ने? बाजू। अहाँके कोनो फटलो पुरान अगर लड़की अहाँके नजरमे यऽ तऽ ओकरा से हमरा बेटाके करा दिअ, करा एक दिअ। बेर जे कर्म केलहुँ ओकर फल तऽ हम पेली, आ फेर जे हम कर्म करब तऽ कोन गाय गद्दा हम करब? हिनके घरमे बेटीके देब हम फेर? कनिया, से अगर पहिले दान दै कहत छै ने ने। जे देतै ने ओकर दान बाप, दै छै ओहिमे ना। से आधा अहाँ लऽ लेब, अहाँ अहाँ आधा हमरा लऽ लेब, नहि जरूरी आधे हमरा है। देब। हम दलाली घूस नहि खाइ छियै आ लोकके बियाह नहि हम करेने फिरै छियै, बुझलियै ने? अहाँ जे हमरा आधा आधा बाँटै छियै, ककरो बेटी रोड पर नहि बैठल छै। आब अहाँके चालि चरित्र सब जानि गेलियै जे अहाँ केहन चंडालनी छियै, राक्षसनी छियै आ नागिन जकाँ फेच काटि काटि केना कऽ डसि लै छियै एके बेर, बुझलियै ने? कनिया, से जानै छै सब। कहै छै कि ई नहि बुझियौ बियाह पहिने बुझलियै करै हम। नहि आ केकरो श्राद्ध करै नहि, ई 7 गाय के दान करला एगो पुण्य होइ छै। हम बुझलियै पुण्य होइ छै तऽ ककरा करा दै छै? जलाद के नहि करा दै छै, आदमी के करा दै छै, इंसान के करा दै छै, जे मनुख जकाँ घरमे कहै छै बेटी बियाही ओहि घरमे जे जाहि घरमे अथी सब पुतोहु सब ओकरा बेटी समझै ताहि घरमे, बुझलियै ने? अहाँ जकाँ नहि जलाद कनिया, समझै छै। बात मानू, कहै छै कर बुझलियै? भला तऽ हो भला आ कर बुरा तऽ हो बुरा। कनिया, बुराइ आइ तक हम सब केकरो बाप बात रे नहि बाप, सोचलियै। ककरो ने बुरा केलियै। आइ हमरा हाँ। सब जानै छै। लेकिन जे मटिया ललमुनिया तेल ओहन ढारि देलियै राताराती आ सलाइ खड़ारि देलियै आ घरेमे काटि कऽ गाड़ि देलियै, तेहन अहाँ तते निकाज जनमल केलियै। बा डाही, बाते ऐसा नहि नहि समझै छै, एको गै, दिन लाजे शरम नहि निर्मला जी, छै। अहाँके जनमल बा डाही, आब तू सुन ने पहिले, देखा दै छियौ केहन होतै पैस। की कहबौ, 50,000 जे रुपया नहि देली ने ताहि खातिर हमरा गज्जन करै छै ई धोचिया के, ई रानी के छोड़बै ने। आब जो 50,000 दै दै खातिर गछने रही ने, आब नहि के जरूरी छै दै के लिए, बुझली? बाबूजी के मना कर दी, ई धोचकट्टी के छोड़बै ने हम। कनिया, ककरा से बतिया छियै? माय से गप करै छियै। बैठू ने, बैठू ने। माँ से गप करै हाँ छी? एना सुन माय, हमरा राख तऽ हम करै छियौ फोन। हाँ, बाबूजी के मना कर दी। हाँ। देखियौ, माँ से बतियाइ छियै, लेकिन अहाँके सास गेल छलथि हमरा लगमे, बुझलियै? कथी कहै रे रानी कहीं के, उ रानी हमरा जनमल दाही कहीं के, पूरा एकदम से हमरा नौटंगी नाच करा के अगना में रखने छै। की कहैया से बुझै छियै? कथी कहैया? अहाँ घर वाला के दोसर बियाह कऽ दै लए, बुझलियै? मतलब फेर बियाह करतै? हँ, सुनू ने, फेर बियाह करतै आ अहाँ तऽ दोसर बियाह ही छियै। मतलब दुईटा बेटा के बियाह करलक सुनू तऽ ना। ई रुपया गड्डी तसल्ली नहि अरे भेलै अहाँ तऽ बात सुनली नहीं ने, गड्डियो पहिले बाजू ओसलऽ बाजू लगली। बाजू बाजू, सुनै छी। मने अहाँ तऽ दोसर कनिया छियै? हाँ, छियै ने? हाँ, छियै। पहिले जे बियाह करेने रहियै हाँ। से हमही के करेने रहियै बियाह, अरे बुझलियै ने? करेने रहियै, बेचारी के कते सुनू तड़पा ना। तड़पा के मारलकै, किया ना अहाँ कुछो करलियै? तड़पा तड़पा कऽ ओकर माय बाप गरीब रहै बेचारी के, तैयो 1 लाख रुपैआ तिलक गनलकै, बुझलियै? हाँ। आ तिलक देलकै तऽ देल नहि भेलै तऽ 25,000 रुपैआ देलकै आ 75 हम हजार रुपैआ जानै राखि छियै उ सब बात, ताहि लेकिन अहाँ खातिर किया ना कुछो कहलियै? सुन ने, ताहि खातिर राताराती ओकरा साला आगि अथी मटिया तेल ढारि कऽ आगि लगा कऽ आ घरे मे मारि देलकै, बुझलियै? अच्छा, तऽ वएह उ चाहै छै। हाँ। पहिलुकी पुतोह के तऽ मारि देलियै, आब दूसरियो के ओहिना करबै। तऽ हमरा की कहै छलै जे हमरा बेटा के बियाह करा दिअ, जे दान दहेज देतै ओहिमे से आधा आधा हम अहाँके देब लऽ कऽ। एते आधा चाटे आधा? करै छलै। हाँ, हमरा संगे झगड़ा केलक बुढ़िया। उ मरतै तऽ पैसा कब्रस्तान में लए के जेतै। वएह ना। जे जेना जे लोक के मानदा घुरै छै, उ मरतै ने तऽ ओकरा पिल्लू फड़तै धोचकट्टी के। मरतै ना तऽ बुझलियै? सारा पर सबटा लादि देतै उ पाइ लऽ कऽ। उ चाहै बुझलियै छै ना? कि एहिना बेटा के पुतोह, बेटा के बियाह करना जियै, सब पुतोह के मारना जियै आ दोसर दोसर तेसर तेसर जगह से दहेज पैसा लेने जियै। हाँ। उ समझै छै ई आब हम है ले नहि देब चक्का के, अहाँ बुझलियै? जीवन में नहीं हुआ दियो, बुझलियै ना? आगो चीज सुन लिअ पहिले, ई बहुत छाक बाद कोनो जरो तरो कोनो चीज में मिला देत, अहाँ के समाप्त कऽ देत। ताहि दुआरे अहाँ एकरा से एकरा हाथे किछु नहि खाउ, सतर्क भऽ कऽ हाँ। रहू। हाँ। एकरा हाथे तऽ आब हम भना समझा देलियै, भना बुझलियै? कहि देलियै एकर चालि छिच्चा के बात, बुझलियै? ई धोचिया के बारे में अहें सब बेसी न जानै छियै। हमरा तऽ 2 दिन भेलै ने अयलै, आ 2 दिन अयलै तऽ गुमा वाह, गिज्जी वाह। गुमा गिज्जी देखा अइया घर अइलै। बिगड़ी के। अइया अइया देखियौ। अइना घर टेढ़ बिगड़ी वाली एहने एहने मौगी कहै छै। आँय, चोच में चोच लगा के कते के बेटी पुतोह के घर उजाड़ि देलकै। हम नहि घर उजाड़बै, उजाड़लकै। अहाँ जे जलाद बनै छियै से जलाद अहाँके नहि बनऽ देब। हमरा जे गेल छलियै कहै लए जे बेटाके बियाह करबै लए, तऽ घर मे पुतोह यऽ, अहाँ कथी? बेटाके हाय बियाह हाय, करबै हम लए। तखन कहै लए गेलियै हाय, ने, देखियौ ने, बेटाके बियाह करबै झूठ बाजै तीसरा। छै। झूठ बाज, झूठ के बेटा कहै के छौ। बियाह झूठ ई नहि बाजै छै, झूठ तू झूठ बाजै बाजै छी। छै। आब तोरा की करबौ? ए गे। राते राति पहिले फांसी कह। लटका के देना, उ हाँ, पूरा एक कमाली दू तै ने मारू। लटका के हम नहि हमरा मारलियौ फेर पुतोह कथी के लए। हम मारलियै। पुतोह तऽ गे, गे, पुतोह तऽ लक्ष्मीनिया रे, खाना बनबै छलै। लक्ष्मीनिया रे। आ एक बेर तरकारी छौंकलकै जे ओहि फोरन जे भभकलै, दू बजे तेहन आगि रातिमे, धऽ दू लेलकै। बजे रातिमे ओहि खाना जगह पर बनाबैत तोरा रहै। पकड़ लतियौ ना, तू हाँ। मरि जती ना तऽ संताप हटि जतियै। अपने तू तऽ मारबो लटक लटक कथी तू मारबो चाचा? हमरो चाचा तोड़ि देबौ कथी बढ़िआँ से। कथी तोड़ि देबही? लाज शरम होइ छै। लाज शरम नहि होइ हम छै। जाइ छी एकरा बढ़िआँ से सीधा नहि, करू। हम रहू ना, जे। हम कतऽ जाइ हाँ, छियै? एकरा सीधा अहाँ करू, फैसला बियाह करू। करबै भांग लए पी कऽ बेटाके। हम राखि देबै, घर बिगड़ी तैने, घर बिगड़ी तैने। सुनू ना, की? जा कऽ पूरा गाम में कहि दियौ, हाँ। ललमुनिया बेटा के तीसरा बियाह करे छै। देखो, देखो। आ एगो जे पुतोह आयल छै दूसरी, हाँ। से कहियो फांसी लटका के ई बुढ़िया के मारि सकै बाप रे छै। बाप, बुझलियै? मोबाइल लऽ कऽ रहतै बड़का अथी, भक, तोहरा बाप के हम भेंट कऽ दै छियौ। केकर केकरा से मोबाइल छियै? केकरा से फोन तोहर करै छै? से देलकौ यऽ? से ई देलकौ। तोहर बाप देलकौ तोहर मोबाइल? बाप देलकौ, तोहर नाना हाँ? देलकौ, हुनके से हाँ, नहि हमर तऽ हमर से बेटा। देलकै यऽ। तोरा मुँह हमर पकड़ बाप कऽ देलकै बढ़िआँ यऽ। से तोड़ देबौ। बाप मुँह रे, पकड़ कऽ भिखमंगा हाँ। के एगो पैर छेबे करे, एगो लोटो पूरा दै छै। गाममे ढोलहो दऽ देबै, बुझलियै हाँ, ने? दऽ दियौ। बच्चा बच्चा जानि जेतै। हाँ, दऽ दियौ। आ एकरा अगर ढोलहो देबै देब, तऽ कैठा चूना लए कऽ अहाँ गदहा पर चढ़ा सीधा ठोकि दऽ कऽ मारि देबै। कथी बेटी भागे गेलै, भागे गेलै धोछिया। धोछिया अरे लाज शरम न होइ छै जे मोबाइल खोसि कऽ तू चल। कथी? ई के छलो? के छलै? तोरा बाप के बहू छलो जे अइलो रहै खिस्सा बाप के करै लए। बहू नहि रहियै, के तू छलो? हमर बाप के बहू छी, तू हाँ, हमर तोरा भाय बाप के बहू जे छी, छै झाड़ा हमर फेर देबौ पूरा मुँहमे। खानदान के बहू छी। तोरा बाप के बुझलियै? मुँहमे, तोरा हमर खानदान के जीजाजी मुँहमे के बहू हेक छी, देबौ। सबके सबके बहू छी। मुँहमे हेक देबौ। तू सात घाट समझली? पानि पीने छी, लटीन खानदान के लटीन कथी गे? कथी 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 धोछिया के बेटी? कथी धोछिया के बेटी? लाज शरम नहि होइ छौ गे। अगर तोरा हम नहि पटक के देलियौ कल्ला पर के मसाला पीस हम फेर कथी ले आइ हो तोड़ि दै छौ। छोड़ देबही तऽ तोरा हम छोड़ दियौ। तोरा हम घर काटि कऽ मारि देबौ या कोइ नहि तो बचबै रे, कोइ नहि बचौतै। भोज कथी कथी भैया फरिया फरिया करै दै छौ। कथी फरिया करै फरिया बेटी। आइ लाज शरम होइ छौ। आइ तऽ सब तोर कप्पा तोड़ देबौ हम, बुझली? तोड़ देबै झाइ। देखै यहाँ छी से तोड़ देबौ। देखै छी। आइ देबौ यहाँ से तोड़ हम कथी बढ़िआँ से, यहाँ चप्पल से कथी नाश्ता देबही? करू। जहर मिला के रातिमे भचिया गे। आ तब पिया देबौ। केहन केहन गेलै तऽ मोन छलै तऽ चप्पल लऽ कऽ मारबही। केहन केहन? जहर मिला तू के की मारबही। समझलियै उ पुतोह? भचिया उ के पुतोह के बेटी। जेना मारि देलियै तेना मारि देबै। बाप से भेंट करै छौ। आइ मोबाइल लऽ कऽ तोरा आइ हम दै छौ बाप से हमर भेंट। मोबाइल ला। बाप रे, केकरा फोन के करिया? कोन यार देलको मोबाइल कीन कऽ? के कोन कोन बता बता देलको हम बेमारी बाली? हमर बाप देलकै मोबाइल ला। आइ हम तोरा हम निकालि मोबाइल ला दै न छियौ। तऽ आइ हम आइ तोरा छोड़े वाली कथी नहि छौ। छोड़े वाला? बाप रे तोरा बाप, रंग बिरंग के राति एकरा मे फसरी बेमारी। लटका के मारि देलियै तऽ फेर कथी ला हमर नाम नहि अच्छा मिटैया। तोहर बाप के उपाय नहि छौ जे 50,000 रुपैआ जे छै तोरा हम तोरा देखा हाथ दै नहि छियौ। हम तोड़ देलियौ फेर। रुक जा, रुक तो। आइ हम तोरा मोबाइल ला। छोड़े वाला नहि छौ। मोबाइल ला। आइ मोबाइल आइ तोरा मोबाइल देबा मोबाइल छौ। ला। दै वाला छौ गे। ले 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 ले। तोरा जे छै से बाप से भेंट करै छौ। कही के। तोरा खानदान के भूमे भो तो बाप दादा के मुंह में हेक देलियौ।